चट मंगनी पट बिया तैं जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तैं जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार कऽ आगाँ बढ़ू, सोच विचार कऽ आगाँ बढ़ू, नहि तऽ भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तैं जिंदगी होइ छै तबाह। मंगनी पट बिया तैं जिंदगी होइ छै तबाह। नमस्कार, कार्यक्रम चटमंगनी पट ब्याह में अपने के स्वागत अछि। दर्शक लोकनि, हमरा सबके ई कार्यक्रम के कथा वस्तु काल्पनिक अछि। जँ किनको दैनिक जीवन संगे मेल खाय तऽ एकटा संयोग मात्र हैत, अपने सब एकरा अन्यथा रूप में नहि लेबै। दर्शक लोकनि, आइ के कार्यक्रम में हमसब अपने सबके देखायब जे बाप बेटा में कोनो भी बात के स्पष्टता नहि रहै छै, सामंजस्यता नहि होइ छै, ताहिके कारणसँ बाप बेटा बीचमे केहन दरार उत्पन्न होइ छै, केहन विवाद उत्पन्न होइ छै, केहन अवस्थामे प्रवेश भऽ जाइ छै। मुदा अपना ठाममे बापो सत्य रहै छै आ बेटो सत्यपर चलै छै। तऽ एकेटा कारण छै जे दुनू कोइमे सामंजस्यता नहि भेलाके कारण मात्र ई समस्या उत्पन्न होइ छै। वास्तवमे हमरा अहाँके एकटा बात बुझनाइ बहुत आवश्यक अछि जे बाप कहियो भी बेटाके लेल खराब नहि सोचि सकैए, बेटाके हितेमे सोचतै। तऽ इएह चीजके समेट कऽ हमसभ अपने सबके बीचमे परसऽ जा रहल छी। विश्वास अछि अपने सबके अवश्य नीक लागत। बेस, तऽ अपने सब देखी कार्यक्रम चटमंगनी पट ब्याह। मर्दावा ई मर्दावा हमरा बेटा के कतऽ निकल तऽ कखुनका निकलने नहि। देखै छी हे, अखनी तकले मर्दावा हमर बेटा के खोज के ललकै या की करू हम नहीं करू। 2 दिन से हमर बेटा हमर खैले नहीं हब। अच्छा ई मर्दावा के कनिको सोच फिकिर है, कहाँ मर गेलै सेहो नहीं हमरा नजर अबैया। की करू बाप रे बाहे भगवान, हमर बेटा कतौ से खोज के दऽ दा। सब दिन से हमरा कन्या बना के धऽ देलक, नहीं कतौ निकले रहे नहीं कुछ, तो हम कतौ जेबो करू अपने से खोजे लागी। हमरा तो कुछो नहीं समझ में आवे की करू नहीं करू। 2 दिन से बच्चा हमर खैलो नहीं हबा। आ से मर्दावा के कोनो फिकर है ना। आइ जे नहीं से कके धऽ देबे। कथी भेल एकरा? कथी ला एते मुँह कान फुलेले हम से पूछै छी? अहाँ नहीं बुझै छी हम कथी लागी मुँह कान फुलेले छी? अहाँ नहीं बुझै छी से? कथी? चुपचाप हमर बेटा लाके देते, हम कुछो नहीं जानै छी। कथी ओ दूध पिया बताई जे ओकरा हम खोज के नहीं गा? हां, त अहाँ कथी लागे ओकरा बताई छी? बरबर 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 करत रहै छी त हैं? बरबर कानून हम करै छी। दिन राति बच्चा हमर पढ़ैत रहैया आ तैयो अहाँ रहै छी ओकरा 500 रंग के गाड़ी सब दैत रहै छियै। ओ पढ़ैया कि की करैया से त हम जानै छियै ने। इहे मतार बेटा के अथी जे छै ने ओकरा बिगाड़ के धऽ देले छियै, जीवन ओकर बर्बाद कऽ रहल छियै। ओ पागल भऽ गेलै कि अहाँ पागल कऽ के धऽ देले छियै ओकरा? हैं, ओकरा में आदमी जीते कि मरतै से कहू त। हम कथी कऽ देलियै? अहाँ कथी कऽ देलियै? तू कला घर से भागल, 2 दिन से खैले नहीं, कहीं अहाँके फिक्र है? चुपचाप हमर बेटा ला के देते ना तकते नहीं, हम नहीं पूछे वाला चाहिए, वही रह घर में। तो एगो बात वहीं बुझ रह। लू, जत्ता भेट जाते ना तब हम चरसा ओकर हम नहीं देबै, तब ओकरा बपैया से भेट होतै। चुपचाप हमर बेटा ला के देते नहीं तो हम जाइ छी नैरा। हाँ हाँ जाउ ना। हाँ तो जाबे करै छी। कतऽ हम खोजू ई जनाना घर में चैन नहीं रह दै छै, कतऽ जाकऽ हम खोजिए? आँय, सबतर हम खोजि लेलियै, कतहु नहि भेट रहल छै। हमरा दुनू मतारि बेटा पागल कऽ के धऽ देलक। अरे श्याम के तू कतौ देखलही है? से बात तू हमरा अकेला पूछी छा? हम कोन अनर्थ कऽ देलियै पूछि लेलियौ तऽ? न ओकरा हम देखलियो न आब हमरा साथे रही छो। सबसे पहले बात कहि दै छी हम, ई बात सुन ला। आ एक बात और सुन ला, तू तऽ कहै छला बेटा के हम राजा हरिश्चंद्र बनायब, से बात तोरा ला बाजल तऽ हमरा अकेला पूछी छा? तोरे सबके बिगाड़ल हो, बुझले कि नहीं? हाँ, तोरे हाँ। सबके बिगाड़ल छौ। एहने कान बच्चा जेहने तू। अपने अबारा गुंडा बनल छै तेहने दोसरो के बिगाड़ै छै। हाँ जो जो नहीं पूछबो। सबके बुझ छौ तो अपने बेटा। हाँ। भरि दिन रहै छौ गीते रामायण के बात करीत, तभी कहाँ हो की भेलो? हाँ जो ना नहीं पूछबो, जो ना अपने काम में जो ना। बुझि गेलियै कते भारी छै से बिगाड़ के धऽ देलही आरो। ई बुढ़बा कहाँ के अपन बेटा अपना सम्हरबे न करिए आ अभी हमरे डांटे कहै छला बेटा के राजा हरिश्चंद्र बनायब आ समरी है ना आ बात करिए बड़का बड़का। पागलो के कोनो सीमा होइ छै। हम्म? घर में सब परेशान, एहिठाम तू की करै छी? देले रहियो गीता पढ़ला, पढ़ली? हाँ पढ़ लेलियै। पढ़ लेले, घुसलो नहीं दिमाग में? एक बेर कहलियै तऽ नहि बुझै छ, पढ़ लेलियै पूरा दिमाग ओहिमे घुसि गेलै। ई कथी होतै मोबाइल? ला मोबाइल। ए मोबाइल फेंक दे। गीता देन छलो तऽ पढ़ लेलियै ने। गीता पढ़लही? हाँ पढ़ लेलियै। घुसलो दिमाग में? एक बेर कहै छ तऽ बात नहि बुझै छ। दिमाग में घुसलो? हाँ पढ़ो लेलियै, दिमाग में घुसि गेलै। कथी बुझलियै? कथी बुझलियै से कहलियै तऽ सब चीज बुझि गेलियै। तू देखबह कथी बुझलियै से? हाँ कथी बुझलियै बताउ। कथी बुझलियै तऽ तू मरे के लागि तैयार भऽ जा। सुन ना, ते हम तोहर बाप छियौ। ओ गीता में लिखल है जे कोई केकरो बाप नहीं है दुनिया में आ कोई केकरो बेटा नहीं है, तो तू कथी के हमर बाप आ हम कथी के तोहर बेटा? चुपचाप मारे के लेल तैयार भऽ जा। कहै छौ हम मर जाबो ना, मर जाबो। ओ गीता में लिखल है जे आत्मा कहियो नहीं मरे छै, मरबो करे है तो शरीर, आ शरीर मर जेतै तो तोरा कथी भेल? कहै छियौ बंदूक चल जाती, बात बुझने तो। उहे बात तो हम कहि रहल छियौ, बंदूक चल जेतै तऽ की भेल? तोहर शरीर ने मरतौ, आत्मा तोहर जिंदे रहतौ। अरे रे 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 कमती में हमरा लागी नहीं, कमती में भाइयों बहन के लागी तो सोच, मताइरो के लागी सोच जे तोरा जन्म देले हौ। कते बेर तोरा कहियो, पूरा गीता अध्ययन कर लेली आ गीता में लिखल है जे दुनिया में कोई केकरो नहीं है, न केकरो कोई भाई, न केकरो कोई बहिन आ न केकरो माय बाप। तो फिर तू कौन माय बाप के बात करे छा, कौन भाई बहन के बात करे छा? हैं चुपचाप मारा। सुन ना। कथी सुनू? अरे तोरा हमरा मार के मिलतौ कथी से कह? अरे बा, ओ तोरा मारला से तोरा मिलतो स्वर्ग आ हमरा मिलते तोहर संपत्ति। हमरा तो मार देबे। अरे बा हम तोरा तोरी मारबो, गोली मारबो, तोहर शरीर मरतो, आत्मा जिंदे रहतो। कहे जो बात बुझना तो हटो ना। देखो गीता में लिखल है जहिना कोनो भी पुरान शरीर त्याग कर के आत्मा नया शरीर धारण करे, तहिना हम तोरा गोली मार देबो तो तोहर शरीर मरतो, फिर तोहर आत्मा जे है से नया शरीर में धारण कर लेतो, तो तू टेंशन के लेता? बिंदास मर। रे रे तो बात बुझना। कहे जो, कहे जो तोरा तोरा कथी बुझाइ छल? तोरा सासो के गोली मार देती। खेलौना है, खेलौना, देखो देखो खेलौना है। ले तोरा जे जे करे के हो से कर, रह तू ही घर में, हम घर में नहीं रह, तोरा जे करे के हो से कर, रह तू ही। हमरा जे करे के हम कहि रहल छी, तू कला टेंशन ले छा? त कथी है हमरो यार जिंदगी में समझ में नहीं आबैत है। कोनो काम करे चाहली तो कोई एनी से टांग अड़ा देलक, कोई एनी से टांग अड़ा देलक, अपना मन से चल के तो बाते नहीं है। की करू नहीं करू, दिमाग हमर खराब है। गीता कहाँ ने पढ़िए, गीता वही जमाना के बात, जे चीज अखनी हमरा पढ़े के है से चीज पढ़े के लागी हौसला देते से तो बाते नहीं छे। आ गीता कहाँ हम पढ़िए जाहिमे शरीर कहाँ ने मरे छे, आत्मा अमर छे। कहलकै जे हे भगवान, हमरा जोरे के इंसाफ कैला, हमरा तो कुछ नहीं समझ में आबैया। भगवान एते पूजा पाठ कैला के बाद एगो बेटा देलक आ तहू में सुख से चैन से नहीं रह दे ई मर्दाबा। बेटा के चलते हम दिन रात नहीं सुते छी, नहीं बैठे छी, नहीं खाए छी, नहीं कुछो। अपने तऽ मर्दाबा जौन दाहा 5 क्लास में पढ़लक। रह तू ही सब आब घर में रह। कत्ता हमर बेटा की भेलै? बेटा लाके दू हमरा पहिले, तब कतौ जायब अपन। हम तऽ मतार बेटा के लेल कांट भगल छी नै, ई कांट किया रहते घर में? अहाँ दुनू मतार बेटा रहू। अहाँ कांट छीटे छी, हमरा से मतलब नहीं, हमरा बेटा लाके दू, हम कुछो नहीं जनै छी, हमरा ओते नहीं सुनाउ। हम एहि घर के लेल बलाय भगल छी नै, तऽ रहू दुनू मतार बेटा, हम बाहर चलि जाइ छी, जतऽ मन है ततऽ रहब। एकटा पेट कुत्तो पालि लै छै, हम मनुष्य छी, हम कतौ जाके जी लेब। अघोरी डरेला काम ना थूक से उल्टे सोरा कुतवाल के लागे। हम कहै छियै बिना पढ़ले हमर बेटा बीए पास भ गेलै। आय अपने तऽ एक अक्षर पढ़ले नहीं, आय पैसा तऽ लिख लेते रहे 1 रुपया आ रहै छी जेहे मन में होइए से बड़बड़ाइत रहै छी। आय हमर बेटा में कोन गलती करी से कहू तऽ, कोन गलती करे हमर बेटा आ तैयो रहै छी बड़बड़ाइत रहै छी केला की तऽ से कहू तऽ पहिले। बस बहुत उपदेश भेल, बहुते कुछ सुनि लेली हम, बंद करू अपन उपदेश आब। हमर अहाँ सुनि लेलियै हमर कि हम अहाँ हम दुनू मतारी बेटा अहाँ के सुनि लेलियै। हमर बेटा लाके दू, हम कुछो नहीं जनै छी। की गेली हमर बेटा? मारि तऽ नहीं देलियै, हाथ उता कहि के गेल छलै, बस जाइ छी बपहिया याद दिला दे, हमरा तऽ अहाँ पर शंखो मारैया। हमर बेटा कथी बौखबा बताहबा से कहू तऽ, चाहे केओ ओरी उठाबे के मौका देले हबा आ तब अहाँ रहै छी ओकरा दिन राति एना करैत रहै छै। हम एते दिन से सहै छलियै, आब हम नहीं सहब। आय अहाँ की जाने गेली बेटा के दर्द? 9 महीना पेट में कोख में पोसि के हम रखली, हम जन्म दिली तो हम बुझै छी कि बेटा के दर्द की होइए। हम कुछो नहीं जनै छी, हमर बेटा ला के दू, नहीं तऽ हमर लाश देखतै से हम कहि दै छी। हे परमात्मा, तो हमरा की करा किया तो हमरा साथ एहन परिचालन? हमरा तो तू सेंध उधार में पार देला, न घर के न घाट के, हम कतऽ जाब? की दुनिया हमरा बात के खिल्ली उड़ा रहल, ओकर बाप पागल छै, मुदा बेटा के लेल बाप की करै छै तोरे मालूम हो, सब कुछ तो जनै छौ, लेकिन एगो लीला करल छौ। यार श्याम, तू कैला 24 घंटा गाछी में बैठल रही छे, मन उदास कैले रही छे, न तू कम तो फोन करी छे न भेटी छे। रे तू कथी लागे किताब के कीड़ा बनल रही छे? तू जे एते पढ़बी किताब, तू तो पागल तो भ जेबे। आ नहीं पढ़बे तब और पागल भ जेबे। रे तो पढ़े वाला चीज पढ़ न, तू भरि दिन किताब में जे लागल रही छे, ओहिमे कथी कहता तू? हे कथी तू हमरा उपदेश देबे लगा रे? तोरा बापे जका रे तोरा उपदेश हम देबे नहीं लुओ, तू एगो हमर दोस्त छे, दोस्त के की होइ छै काम रहै छै कि अपना दोस्त के समझावे के। तू अगर अच्छा काम करबे तो अच्छे अच्छे चीज पेबे। यार ई अच्छा ई समाज थोड़ी चाहे है जे अच्छा करे। यार हमरा तो दिमाग खराब भ गेल है, ओहनो हम पागल भ जाब। तू हमरा नहीं सुना की? देखै छी एक तऽ हमर बुढ़बा कहैत रहे जे किछो नहीं कर सकते। रे देख, बाप के कर्तव्य रहै छै बेटा कुछो कहे के, रे ओकर काम कहे के तू कहे देही। सुन यार, हर एक बाप के कर्तव्य होइ छै कि अपन बेटा प्रति कुछ सोचित रहै छै, बुझली, कुछ करे के लागे। तू ओकर बात मानबी त तोरे लागे कुछो कहै छु ना। हे कथी कहते यार, दिमाग खराब कऽ के दऽ देले। जे बात नहीं होबक चाही से बात सब कहैत रहे यार, ओतबे नहीं टोला पड़ोसा सब हमरा दिमाग चाटि कऽ धऽ देने। देखी यार हमरा हम कुछो नहीं बुझे चाहे, हमरा मन करत रहो कि एकदम शांत भऽ कऽ कतौ बैसल रहे। देखी शांतो में लोग एहन अशांत न होय पड़लै, तू पागल भऽ जेबे। एना जे 24 घंटा तू अकेले गाछी में बैठबी तू तो पागल भऽ जेबे। होबै तऽ होबै, छोड़ दे। देख ओना न होइ छै, बुझली, तू हमर बात बुझ। सु उठ उठ, तू उठ चल हमरा जोरे। हे तेरी का यार, तू यार बात बुझ ने, तू चल हमरा जोरे, देखी भरि दिन पढ़ला लिखला से आ बैठला से ई काम न चलतू। तू कहेंगा मूड फ्रेश होए पड़ले आदमी के। चल तू उठ हमारा चल। मूड फ्रेश तो आप कथी कहबी? ले सब बंद कर कर, तू चल हमारा चल। ए तेरे जतबे कहै छौ ततबे बुझ ने यार, दिमाग खराब कऽ के धऽ देने। तू जखनी भेटै छै ने हमरा तखनी और हमरा तू टेंशन बढ़ा दै छै। यार तोरे लायक कहै चल मूड फ्रेश कऽ के अबै छी। तू हमरा लायक कहबे? देखै छी एक तऽ हमर बुढ़वा रहे हमरा पर गरमाइल आ तोहू रहै छै गरमाइले हमरे लाइव कर। दूर यार, हम तो दोस्त के नाता से तोरा कहलुआ, बाप मतारी तोरा पर झाड़ी तू पी हमरे पर झाड़ लगले है। तोरा जे करे के हो जो चुपचाप, हमरा रह दे चैन से। आइयो चल ना चल ना, मूड फ्रेश कऽ के अबै छी। दिमाग खराब नहीं करना, जतबे कहै छौ ततबे बुझ ना। हमरा एहने हाल में रह दे ना, हम एहने रह चाहै छी। अरे तू पागल भऽ जेबे, तू बात कर ना मानी छै। भऽ जेबै तऽ हम भऽ जेबै ने, तोरा कथी के टेंशन होय? ए तऽ बैठ एहि जंगल में आ पागल भऽ जिए, एहने रहि जिए। हम जाइ छी तब। तोरा जतबे काम हो ततबे कर जो। अरे बड़ा पढ़ुआ आदमी भऽ गेल छै ना, पढ़ पढ़ बुझाइ छै कि लोक सेवा में तोरे नाम होतौ सबसे पहिले। बात औते नहीं औते तोरा वैसे कोन मतलब हो? अरे नहीं अइबे करतौ हम। तू देखबै दूध गेल कि नहीं हम से कुत्ता हरामी। अरे हम कुत्ता? अरे हम कुत्ता तऽ तू कुत्ती हो। गेल कि नहीं? गेल कि नहीं? तू मजाक करै छै हमरा ला? सब दिमाग खराब। कितने परसेंट तू बनेली तब? हम बनबेला छोड़ ना, तू कते बनेले से कह ना पहिले। यार हमरा तऽ केना गड़बड़ा गेल बुझाइते ना। कथी गड़बड़ा गेल? तो भाई 80 तक ला बनेले होबू। 80 तक ला? हम तऽ बुझ न ओतबो नहि बनले। पढ़े झूठ बजै छै तू, तोरा देखे छल बराबर पढ़ी छले है। पढ़े छलिए, डिस्टर्ब बीच बीच में आबि कऽ तू करे छले, हम पढ़े छलिए। अरे एगो तो दोस्त के नाता सुना तू मजाक करे छल, हंसी मजाक, लेकिन तू बनेले तऽ अच्छे बनेले होबे ना। देख साचो पूछबे ने तऽ बनबेला हमर बहुते बढ़िया बनल। हां बनबेला बुझी जम्मे क्वेश्चन हम टच कर देलिए बुझलिए। हां आब रिजल्ट में जे अबै। हां से तऽ ऊपर वाला के हाथ में ना। हां, से तऽ बन तो बनेले हमहूँ बनेली, आब देख रिजल्ट में की अबै छै। लेकिन हमरा तऽ टेंशन लगैत रहै। आब कथी के टेंशन तोरा भऽ गेलौ? कतबो हम कुछो करियो, कतबो बढ़िया काम करियो तऽ हमरा घरे देखे नहीं छियै। देखी सबके गार्जियन ओनाहिते कहै छै, तू टेंशन ले चल, सब जे होतै ठीके होतै चल। आब ठीके है, देखी आब रिजल्ट में कथी करे। हां हां पीले पीले हमरे राजा, पीले पीले मोरे रानी, पीले पीले। हमर दिल की रानी, तू हमर साथ कभियो नहीं छोड़ सकै छै। भले ही दुनिया हमर साथ छोड़ दे लेकिन तू हमर साथ नहीं छोड़बे। हम हमरा पूरा विश्वास है तू हमर साथ नहीं छोड़बे। गिरली है लेकिन तू हमर साथ नहीं छोड़ले। मेरे सपनों की रानी कब आओगी तू? आई रुत मस्तान कब आओगे तू? मेरे सपनों की रानी कब आओगे तू? तू तो हमार जान से यार, तू हमार जान से। फूलों की रानी, बहारों की मलका, फूलों की रानी, बहारों की मलका, तेरा मुस्कुराना गजब हो गया। अनारकली, तू हमर दिल के रानी छे। अनारकली, तुम यहाँ पे बैठो, ठीक है, देखता नहीं है, आ? देखता नहीं है मेरा मेरा जिगर का टुकड़ा, मेरा बेटा यहाँ पर रो रहा है, तू देखता नहीं है। तू बैठ, तू बैठ, मैं अपने बेटा को देखता हूँ क्या हुआ है। देखता नहीं रो रहा है। तू बैठ, मैं देखता हूँ क्या हुआ है। बेटा, ए बेटा, ए की भेलो बेटा, ए ए ए बेटा, ए उठ ना, ए उठ ना, की भेलो, उठ ना बेटा, ए ए बेटा, उठ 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 उठ, केना करै छै, उठ उठ बैठ बैठ। ए अभी हम जिंदा छी, अभी हम जिंदा छी, अभी हम नहीं कान। रे भाई, भाई हमर नहीं भेलै की भेलै? हम तऽ छी नहि, तू तऽ हमर बेटा छै, तोरा लागी हम अपन जान देबै, तोरा लागी हम जान देबै अपन। टेंशन नहीं ले तू, सब ठीक भऽ जेतै, सब ठीक भऽ जेतै, टेंशन नहीं ले तू। तू तू 2 दिन से खाना नहीं खेले छे, देखी देखी कथी है, देखी खा ले बेटा, तू 2 दिन से भूखले छे ने, एहिमे घूम, एहिमे घूम। देखी कथी रहै छै, देखी खो खो, देखी कथी। देखिए बेटा, देखिए ले खो, देखिए खो, 2 दिन से भूखले से बेटा, खा ले, ले बेटा खो खो बेटा खो। तोरा काकी से चुरा के लाल छली हम, खो खो ना, खो खो ना, तू 2 दिन से भूखले से, खो ना, खो खो ना, खो। काका काका ले खो, नहीं खो ना, रुको, देखो ना, देखो कथी तोरा भतीजा के नाम 1 नंबर में अधिकृत में निकल गेलो, तोहर भतीजा अधिकृत भऽ गेलो काका। आइ हम बहुत खुश छियै काका। तोरा ई पत्रिका कतऽ भेटलो? दुकान में, दुकान में। वाह, देखो हमर बाप कहै छलै ने कि हमर बेटा निकम्मा है, कथू नहीं कर सकता है। आ तू देखो, एहि दुनिया के हम देखा देबै जे हम कथी छियै। देखलो हम अधिकृत भऽ गेलियै, आब तू देखैत रह, जे जे हमरा पर उरी उठबै छलै ने सबके मुंह तोड़ जवाब देबै हम। हाँ बेटा, जाके मुंह पर ई पत्रिका मारबै। हाँ बेटा, मुंह तोड़ जवाब दे दे। तू धन्य जा काका, तू हमरा ई पत्रिका आनि के हमरा बड्ड खुशी कऽ देला। हमरो कल जाय बड़का भऽ गेलै बेटा। काका हाँ रुक रुक, ला काका, खुशी वाला बात, खुशी वाला बात। काका तू 500 रुपया धरा, तू ला, तू आइ भतीजा के तरफ से जा, तोरा जे खाए के मन छौ, जते पिए के मन छौ पिया। हाँ बेटा हाँ, पूरा दुनिया के देखेबे जे हमरा निकम्मा कहै छलै ने तेकरा मुंह तोड़ जवाब देबै पूरा दुनिया के। हाँ बेटा हाँ, जो पहिने बाप की कहेगा, पहिने ये खुशखबरी पहिने बाप की सुने, ओकरा ओकरा तो हम मुंह तोड़ जवाब देबै कि उहे कि हम ही आए हमरा की की ने कहै छला। ठीक है, पहले हम जाइ छी ओकरा देखेबै। तू खा काका, तू खा, हम देखबै छी ओकरा। देखा देखा। काकी, ये काकी घर में छे कि ना? ए बाहर आ ना काकी। महेश रे। हाँ अरे अरे हमरा बेटा के देखिए रे, तोरे जे तोरे जो जोरे बेसी रहो, कौन कत ये देखलिए? तो पहले हमर बात तो सुन ना, पहले हम सुनै छु कहाँ देखली कहना रे? हम ए भगवान सुन ना, तोरा लेल खुशी के बात छौ। कथी कहना कहना कहना? तोहर बेटा श्याम के लोक सेवा में अधिकृत के फॉर्म भरले छलू, बुझली? हाँ। से 1 नंबर से पास भेल हुआ। देखी ना तोर बेटा के नाम यहाँ लिखल हो। अरे हमर बेटा है। हाँ यार देखी ना, ये देखली हे भगवान, आइ तू हमर सुनि लेला, हमर बेटा पास भऽ गेल। आइ हम बड खुश छी। रे रे महेश्वर रे। हाँ, बोल ना। सुन रे। जब हम देखलू ना तभी कल तोरा घर जाके हम तोरा ई बात कहि दै छियौ। बढ़िया के ले रे बेटा, ले मिठाई लग के रे, हम पूरा गांव में बांटब रे। हम ई तो मिठाई। बात से हमरे लागे भेलो। अरे बेटा रे, हम तोरा बाद में देबो रे बेटा रे, हे जो पहले मिठाई लग के हम तोरा बाद में देबे। लेकिन देबे पर तू पहले कह दै हाँ, छियौ। हम देबो जो ना ले, ठीक मिठाई है, लग के आगे जो हमर बेटा। भगवान, आइ हमरा जीवन के रास्ता खुलि गेल। जे हम सोचने छली सब चीज आइ हमरा पूरा भऽ गेल। एही लागे ने लोक हमरा बदनाम कहै छल, समाज में चलऽ नहि दै छल, लेकिन आइ आइ जते कोई हमरा पर उंगली उठाबै छल ओकर सिर तऽ नीचा होतै ने भगवान। मुदा आब हमरा में वो क्षमता भऽ गेल, हम ओ चीज प्राप्त कऽ लेली। अहाँके सामने एकटा आइ हम कसम खा रहल छी कि आइ के बाद हमर बाप जिंदा नहीं रहत, हम अपना हाथ से ओकर हत्या कऽ देबै। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी